चलिए बाबूजी, मछली नाचे से कराई कत सुन्ना नाचे से। आ नाचे है कि फ्राई करै छियै तऽ ओ बाबा जय कते सुन्ना लागे से। जाय कहियो ने मछली के सुगंध। बाबूजी, हम मछली के कतो खा ले। कच्चा खाइ छियै? है जया जे पापी आदमी छी। एगो दही ने, हम खा के देखाबै छी। आँय? एगो देखाबै दही ने, हम खा के देखा। अखन कहाँ तरेले हन? कच्चे है, देखै ने छियै। ई भागल छौ, ई भागल छौ, निकाल के दे रे, ई भागल छौ। हे भगवान, कहाँ भागे? उ तऽ कढ़ाई में तऽ कटि गेल है, थोड़े ना उ सौंसे है जो भगतै। बाबा वाह, मछली तोरो नीक लगै छौ भौजी? हम्म? नहि, हमरा नहि नीक लगै, ओहिना हम तरै छी। तके से हमरा में देखी नहीं बुढ़वा मछली, ये इके वहां से एना करके ताके हमरा पास, एना करके, एना करके ताके छै, एना करके ताके छै। हाँ, जेना कि अहाँ बुढ़ा गेलियै ने, ओहि तरह मछली बुढ़ा गेलै। अरे तो साधु अहाँके तोकै है। आबै छी, आबै छी, रुक जाओ। तोड़ दिए कि माथा के हमरा पागल के। तिनका दे बाद हम तोरा खाबो की। ते सुनन काम के और तोरू के भौजी, हम देखे से बिराई न खाबो की, देखे से। अरे हम छियै ने तऽ बिलाइ नहि। बुढ़िया जे है से कहैत रहे कि हमरा बेटी के मछली के कनि झोरो ने सटे दियौ, आ ई जे बिलाइ जकाँ उन्नी। कन्या बिलाइ के मार माय तर लेलहो माछ? हाँ, तोड़ै छियै माय। अरे एगो माने ना ले तो तब। दीदी, ई हरदी छोड़ देलखिन घरे में। सुना दादी, कहली जाओ। आ बाबा बाबा ना कहलो की दादी? आर सट के बैठू ना। हाँ, सुना ना। टंगी जे पसार छै ना। जे सुन ना। हाँ। कहली जाओ, तोरा डॉक्टर मछली माना कैले, किया कि तू जब मोटायल जाती तो बियाहो शादी नहीं होता। कनिया, एकरा ला बैगन के सब्जी आ भात कऽ दहु। देलियन पहिले पहिले बैगन के सब्जी उतार के धो लिया, कछे जाके खा लेला से तऽ देखो देखै। बेटी, भात सब्जी खोगा, तोरा नहीं माफी से मिलतो। तब मछली भात खाते, हम बैगन के तरकारी खाबो। बैगन हम नहीं खा सकै छियै, तन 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 मछली खाएगा तन। ए! तन तन। तोरा डॉक्टरे हमारा टन टन कहानी। जा जा, देख। देख लियो, देख लियो। गए। हाँ। कथी कहती? बाप रे। तऽ सुन्दर से स्वाद मछलिए रे। गए, एकरा घर में भेजा नहीं, मछली देखते देखते दिल लाल कर। आना आना आना। हाँ, मछली तोरा बनवा ना। खा ले हम तब तक चल माय। आ ओनाहितो भी एहि बेर डॉक्टर की कहलकन छल? गेल छलखिन चेकअप करबै ला तऽ। कथी कहलकै? कहलकै कमी के मछली चोरा नुका के खा ले हन तब ने एकर जे है औरो बढ़ जा है क मोटापा। अपने देखै नहि छथिन? हे, तोरा उमर उमर के सबके धिया पुता गेला, तोरा कोनो घटका घट गछाई जाओ। अब आयो, देख के चल जा, अब आयो, देख के चल जा। ओकरा बियाह भेलै तऽ ओकरा धिया पुता भऽ गेलै। हमरा बियाह शादी मछली भात हम खा लेबै आ पिया के नी भगवान जे 5 गो अंडा मांगले, 5 गो अंडा एके महीने में पार दे। जे दोस्त। 5 गो अंडा एके महीने में पेट में पार दे। जे दोस्त जा। मर्दबे के अंडा पारे लगबै। कनि कहियौ ने बात जे हिनकर बिना मतलब के अंडा केना ना पारू? केना पड़बै, केना पड़बै? मर्दवा कोनो अंडा पारे? मुर्गी फार्म में जे जाइ छै तऽ मुर्गी के सिया एको गो नहीं रहै छै, खाली मुर्गिए रहै छै, सब अंडा पारै छै। बाप रे बा, हे भगवान। से बात जे बाबा सट के बैठू बाबा बा। देखो ना, भात सब्जी खा ना। कटि गेलै। धोसिया हमरा। झटका लिअ जे कोई आरो नहि गछतै। हाँ कनिया, एका मछली उछली न दिया, बच्चा बथानी पड़ते, भात सब्जी खो। जा जा जा, एगो तऽ ऐसे ही पारा हो। मानी से हमर दुश्मन से बाबू के दोसर से बहु कर दियब आ तोरा देखिए बाबू के सैते में मोह समाप्त कर। हाँ। एगो नहि मछली के हम। बाबा बाबा। क्या तो सुनने लागे तेरे, बाप रे बाप, ताके सीखे ना आके मार। ए भोसरो ठीक नहीं होगा, मछली दे रहा हमको। खोसरो खोसरो कर है। ई बहुत शैतान है रारो। ये ना मछली के मुंह पर के बस सटे नहीं देबे ना। बैगन के तरकारी में पिलुआ फड़ दो, हम नहीं खाए बड़ा। पिलुआ खाबे त भूखे ना। अब पिलुआ फड़ जेतै कहै छै हमरा सब जे हम तो मछली भात खाएब। बाबा खाने से हमरा रा तू बुढ़वा मछली खा रखै छियै। हां भौजी एगो बात की तू बड़ा सुनना नहीं हमरा तारीफ करवावे के। हमरा नहीं पोल्हावे के है दुनू गोतनी के, ठीक ना? हमरा से होतो ना त तू हमरा साथ संगे सिनेमा ना देखे चल जाइए। हम ना कुछ कहबो, हम ना कुछ कहबो। चल रही की कथी देखे जाएबा? सिनेमा ना। सिनेमा के कहै सिनेमा। ओही में से ताके छी बुढ़िया मछली, आई में से बुढ़वा मछली ताके। ये में के देखा से सन सन औरो सन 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 कर में औरो झोकर जात न तब औरो कोनो नहीं। भौजी एगो दे ना। डॉक्टर कहले कि हाँ कि अहाँ जे ई तेल पक्की सब नहीं खेबै ना हाँ त अहाँ हमरा सब जैसा पतला हो जेबै। पतला जे हो जेबै तब ना सुंदर साँइ कऽ देबै आ साँइ जे करबै तब ना अंडा देबै। ठीके कहलियै। डॉक्टर तो सब चीज कहै छै नहीं खाना, ये नहीं खाना, मसाला नहीं खाना, ई नहीं खाना, वो का नहीं खाना। आ डॉक्टर के अपने धीर पूरा रहे से कहतो पान परंग नहीं खाना, सुखर नहीं खाना, सुकुरेत नहीं पीना, फलना नहीं करना, चिलना नहीं करना। हाँ, अपने रौजनी गंदा कान में मुंह में रख। दीदी ला सुनू ना, जब फ्राई होइ छै ने हाँ। पहले हम टमाटर उमाटर काटि ले आबै छी। जाओ। आ बौआ के तनिका फोन आयल छलै। के भाई जे ई कोने सी भौजी निकाली। ई कोन है जे हम नहीं देखे छी मछली के कलले है नहीं आइ तक हम देखबे नहीं केलन कि मछली कलले। अरे बाप रे, अरे बाबा बा मछली पक जेतै से बा, बढ़िया बा, माथा हमरा है 25 ठीक के। बेरो, ठीक बेरो, ठीक बेरो। दसवा भौजी तोरे खातिर हम पक गेलियै, तू यहाँ हे से उठ के बाबू। जबही कि नहीं जबही? नीक नहीं होतो गे मतानी, इन्ना वाला कोनी फूट तू इन्ना वाला कोनी। बुढ़िया बुठौरी जैसे घीच के ले नहीं गेलै हन हमरा लग जगले माथा उठाइबे लोहिया हम उल्टा के माथा ठोकाइए देबै। आना ताके चल जो मछली तोरा बोलबै हन जो चले वाला पार हाथ एकरे जैसा जो उठ के चल। बोले बोले ना नहीं तो अभी कटोगे। वो चिकन समोसा आनन का आ दुकान से खाइ छै तभी का कहै छै कि भौजी कनी लऽ ले। अखनो रख दे छियै 12 गो समोसा तक क्या तारी रात में 3 बजे भोररुआ में उठ के हाँ। खावे मुंह में सुतर हाँ, तो सुतर समोसा- रेरी है रेरी है रेरी नहीं है चाहिए, हमरा नहीं रेरी चाहिए। खावे खूब तन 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 देखी समोसा खा के सुतै ना गप फूल हाँ, गेल। ये पूरन जी स्माउथ छी स्माउथ सलमान से बियाह करबै सलमान से। अच्छा हाँ, सलमान सलमान अभी हमरे कुमार छी हमरा घर के सलमान। हाँ, अभी सुते जब फोन कर। अच्छा फोन कर। हाँ। अरे बात कनी हमरो बात करा दे। बाप रे बाप के मुंह जरा देल गए रे देवा, ओकर मुंह जरा देल गए। ज्यादा हमरा जे माथा कते करन तो डोल तोर झरका दे। हां बाबा बा हां होने का का बैठू जाओ होने बोल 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 होने जा होने होने जा। बाप रे नीमक के डब्बा में चम्मच रखने छै, से चम्मच से चोट भले बीपी बढ़ जेतै ई बीपी आरती मसूरी के आरती का जय मसूरी देवा जय मसूरी माता यो बोलबा के आरती उतार। हम तो अपना फुटना के उतार लो तो एगो देवी त हम तोरे आरती उतार देबो देना। अब भी त तोरा हम सोची देखी तोरा केना हम तरसा तरसा के खइबो। दखनी हम मांगे छी तखनी से 1 किलो हमरा जीव में से पाइल गिर गेल। ये मुगिया लाल क क तोरे छियै खेले मजा से एकरा फ्राई बढ़िया से क क। हां कोनो बात नहीं, नहीं खाबो तो खाऊ नहीं देबो देखिए ना तू। की मन त हमर सासुर छी भौजी गे। हां तोर ससुर ना ना खा जो मुंह पटा के ना ना। हाँ my मुंह पटे my. हाँ मजे हम बर्दाश्त नहीं होता, आ बर्दाश्त नहीं हो चुके। एको गो छूला ना तो हम उंगलिए पर तेल ढार दे। हां जय हाँ हाँ गिरो गिरो। हाँ ओने त रखबे नहीं करबे। नहीं गो आप तोरा हम ससुर के तोरे छे तोर ससुर के। हाँ ये हम ही खाबो, हमर ससुर के तो हम ही खाबो। हाँ ला खा लिए तोरा तऽ ससुर के तारि कऽ हम खैबै। अच्छा एना केना होइ छै? हाँ चाचू मामा के दाम खाबै। भौजी तू कते सुंदर छी ये, हाँ कते सुंदर छी। हमरा मछली देबी ने? हाँ और घड़ी में भौजी खराब नट्टिन बदमाश, अब भी मछली खाए के धन भौजी बड़ सुंदर सुंदर भौजी। आ मुँह में के पानी खत्म भऽ गेल छौ, दे ने। नहि देबी? कखनी गेलै? नहि देबै तऽ कोनो बात नहि। टमाटर आ धनिया पत्ता लाबेला जल्दी से बना कर लेके घर में चल जैती आ बढ़िया से खैती से नहीं। दीदी खा गेलै मसाला पीसै छलियै। मसाला पीसै छलियै टमाटर आ टमाटर। हमरा नहि देलकै कोनो तऽ अपन खाने छी। ऐसी चलते रहतै। हाँ, एको गो नहीं मिलतै। देखी हम आबै छी कनि घर से फोन कैले, हम अपना राजा जी से बात करके आबै छी। मछली लग से अहाँ उठब ने, बुझलियै? जहने उठबै कि बिलाय जकाँ खाय लगे, जते खा जेतै खा गेलै तऽ बुढ़िया एके टांग पर संतिखी तऽ होइए खूब नचतै। ताहि दुआरे अहाँ एतऽ से उठब नहि, हम जाइ छी, अहाँ एतऽ से उठबै नहि, हम आ रहलियै। ठीक है बात ठीक। ढोची के एको गो देब ने। ढोची तोरा सुत नहि होय, सुत रह ना। सुतबो करबै बिछौना पर, मुतबो करबै, एगो दे ने। उठले हट। भौजी तू दे ना। हे एको टा कांटो नहीं दे। माई झूठो के कहले कि हमरा मछली नहीं खाए के। हरदी उर्दी करू मौगी चलि गेल। हाँ पूरा उठा के दे देबी तऽ पीछे पीछे दौड़े लगतै। ओहिसे अच्छा छै कि में निकाल दै छी एखन गो रह देबी ताकि पता नहीं चलऽ के छै। दे दो दे दो मुँह पता हम ककरो आ बाबा बा कते गरम लागै छै दाइ ई आगे ई दोसिया हम बड़की भौजाई जे छी ने छोटकी के सिखा के पक्का कर देत। ई हाँ कितना सुंदर काम कैसी एखन आम के चुरा के खाओ। हाँ एक बेर तो खाइए के रह। कनिया कनिया ये हाँ माई देखो मछली तो है कहाँ कोनो कनिया गेल छलियै मीट मसाला छूट गेल छलै आ मछली मसाला तऽ आने गेल छलियै। आ, आ, कथी? आलू के तरकारी। दाई बड़े दाई गरम गरम के बेटी सब एक मछली के देलकै। हम कहाँ देलियै अहाँ? मछली के देलकै से बा बड़के इने भाई बा कथी भगवान मछली के कोना दाब के खाइत रहे कते होते खाले नहीं होते खाइले आ हियां चिल्हा तर जे कोनो नहीं खाई कोन बाम भाई के करे भी जाय गेल जे गए। माँ हिनकर बेटा के फोन करला कनि हम चलि गेल छलियै। आ ये छोटकी अहाँ के हम कहि के गेल छलियै ना कि मछली एको गो नहि देबै, अहाँ केहन छी? दीदी नहीं बुझै मछली कथी छथिन। लए दऽ देलियै खाइ लए? सब से है हाँ सब से है बाप रे मछली बाप। मसाला दीदी एकरा चावल जान पर है जय मोटा जाए एकरा बियाह न होय कुमारे मर जाए एकरा बियाह के खर्चा ये बढ़ जाए। तर ये तर को माँ कहती हम चाहते तोर बियाह न होई ये ई दर कह ये दीना दीना अहाँ केहन छी? हमरा खाली झगड़ा लगबाबैत रहै छी। हाँ। हम चलि गेलियै तऽ ओकरा मछली दऽ देलियै। अहाँके बड़की दीदी मछली देलन हँ? तू दुनू मिल के चली जा। बाप रे बाप ये दुनू भाई बाप कटनी हमरा घर के तरफ चुप अपना चुप अपना। हम ना कह देलियै हो। चलाइए उठा के घर में चल जाऊं। माँ ये जौना का दुनू के समझा दे। तू कते आगि लसै छी हैं? हम तोरा मछली नहि देलियै तऽ तू हमरा आगि लसै छलै। जर गेलो जर गेलो जर गेलो। जरे दही बदल बिते लोहिया में। एहा से तऽ मोटा खरी मोटा आयल है मतलब बीपी हाई भऽ गेल है। एहा से तऽ बियाह ना होइ छै से लहरका लगाबैत रहै छै तऽ। एगो पीस खेलियो। बाप रे बाप 5 गो पीस। माँ ये ये जो घर घर आ जो घर जो हम हम अपने बता दे हम दुनू खाएं पीस। है घर आइए। घर हम अपने बना ले। हाँ छै मोटकी के और जो होई जा धो ले। बना है जा धो ले गाल से देवाल तोड़े था गाल से देवाल। माय अब हम दुनू अपनी खाए बेटी मतारी दुनू मिलके खूब सुतर सुतर सुन ना दाल। जब तू हम नेमान खाइए ले 5 गो पीस हाँ। तर बुझली लेकिन दुनू भौजैया में से केकरो नहीं टपे दिए बुझली आ बनो निक देना अब अच्छी हम फेर दूरा करते अब इसे हाथ धो के रुक जाओ, देखिए बिरैया ना छापते। जल्दी बाप रे बा, ओना कऽ कऽ समझा देली जे डॉक्टर ने मना कैले नहीं आ से चूल्हा तर छोड़ कर आ घर में ढुकल हाथ दाल बनो करा बुझले। हाँ। आ तो कोनो मौगी के नहीं दी है तनी गो। ककरो बुझले आब तो दूरा लगी है यकीन। समझ गेली? हाँ। अब बाबा रे रे गेम हो गया, रे रे खा रे मस्ती थी मस्ती बैंगन के तरकारी दोनों खा के चिपचाप सोती। अब हम मम्मी के मस्ती खा रे रे ना ना रे ना खा ले खो खो मस्ती हमरा नहीं दे रे रे खा ले रे खा ले दो सुआग और दो रोटी। हमरा एहू में तेल पका दे देवी, अब फोमा नहीं कर गए तेल पड़ने की फोमा नहीं कर गए। हाँ फोमा नहीं कर गए, प्यारी मार दूंगा दोनों को मार दूंगा। निकलो निकलो दुलारी नाना बड़ा दुलारी बड़ा दुलारी राजियो कोनो दिक्कत नहीं। अब हम बनाबे या बेटी मत ई तरा गेलै, लाल हो गेलै, निकालू ना निकालू ना। लाओ ना मुंह में रख दै छी, मुंह में रख दै छी बाबूजी। आँच लगा दै छी। ना ना कोनो जरूरी नहीं। कहली कि सब दिन हम बनबै छलियै, आइ अहाँ पर हम सब बनाउ, हम सब खाइ छी। खाए ना नहीं मिलता, चुनतो नहीं मिलता, दोनों में से कुछ चुनतो नहीं। खा रहे झोर बसता ना तब टीप लगा के दोनों के मुंह में धार दे। My भोगपति my my की बुला लो ना, हम तैर दै छी। ना छोड़ के हम नहीं जाए वाला 6 महीना आ डाल दूंगा इधर माये। की भेलै? ई बाबू चूल्हा तर की ई मम्मी गाल में बिछुआ खाते हैं देखो ना। बाप रे बाप के भला के तू हमरा बेटी गचिबा दे के गचिबा दे के गाल में बिछुआ my खा हम कहाँ के केलियै, हम तऽ अयलियै कि मछली तू बना दै। दुनू अखन हियां से गेले कि घर में बैगन के सब्जी आ भात बनल तू दुनू जा मछली my कितना सुंदर लागै छै। जा ई कोन सास बात पुतोह में झगड़ा लगा छै बड़ा दुरासी सब दिन हम बना बना के खाइ छी, आइ के नहि खैथिन हम सब नहीं खैबै, हम सब बहिन मुँहे ताकबै। एकटा तू की कैले जहाँ बेटी के जबरदस्ती मछली खियो ओहो नहीं गाल से जीते दवा ना हमार बेटी के बिछुआ काटे ओहो नहीं गाल से जीते। चल निकला निकला। आज के बाद नहीं खैबै, आइ भरि खैबै। आइ भर की रस तऽ देबे नहीं करबो। हाँ निकला जा बैगन के माय सब्जी इतना बात सानी एगो काटे दऽ देथिन। कांटा कांटा देबो भात के कलेजी में भोकेला। ये तोरा कारण ये तोरा जब कहली नहीं हमर होला आ देखले खो अरे हम तऽ बैगन के तरकारी नहीं खा जाइ छै, भूखले भले सुति रहब। माये आय ई कथी जे मछली के लगल ना जान दाल दाल कहलियो की लिख देना लाल कऽ तर ले बुझली आ उपचार कमे दी दुनू माता जे के तऽ खाइ छी टुकुर टुकुर तकाइ छी। अहाँ सबके घर में जे परसेंट के जे चीज माना रही है उ चीज अहाँ सब आनै छी कि नहीं आनै छी से कमेंट के माध्यम से जरूर बताउ।